आपका स्वागत है। मैं हूं मनोज। आज हम दरभंगा के उन तमाम संभावित मेयर के चेहरे को आपके समक्ष लाना चाहते हैं। सवाल सिर्फ ये है कि दरभंगा 15 वर्षों से जूझ रहा है, उसी अतिक्रमण से रेंग रहा है शहर। हर घर में थोड़ी सी बारिश के बाद जल जमाव से लोग चौकी पर रह करके सोने को मजबूर हैं। आखिर दरभंगा नगर निगम कर क्या रहा है? बड़े बड़े वादे हम कर रहे हैं कि दरभंगा विकसित हो रहा है, एयरपोर्ट, एम्स के साथ आप 5-5 फ्लाईओवर बनेगा, लेकिन एक जनता से जा कर के पूछिए उसके दर्द तो आपको समझ में आएगा कि 15 वर्षों में यहाँ विकास की ज़्यादा कुछ देखने को नहीं मिली, ना कोई मास्टर प्लान ना कुछ। इसी मुद्दे पर दरभंगा के तमाम वो प्रत्याशी जो संभावित हैं मेयर के लिए, उनसे हम विचार जानने का प्रयास करते हैं और आपको भी दिखाते हैं कौन कौन चर्चित चेहरा है जो इस बार दरभंगा के मेयर पद के प्रबल दावेदार हैं। हमारे साथ अब मीना झा हैं, जो भारतीय जनता पार्टी की सक्रिय कार्यकर्ता रही हैं। आंदोलन, धरना, प्रदर्शन, जनता के हित के लिए कार्य करना, आप हमेशा टीवी पर या यूट्यूब पर भी आप इनको देखते रहें, सोशल मीडिया पर छाई रहती हैं अपने कार्यों से। तो इनको जनता ने भी कहा है कि आप यहाँ की समस्या देखते हैं। तो हम जानना चाहेंगे मीना जी, आपका भी नाम आ रहा है। तो सबसे पहले हम पूरा मिथिलावासी के और दरभंगा नगर में सबके नमस्कार और प्रणाम करै छियनि, आ खास कऽ मिथिला मंच न्यूजके धन्यवाद दै छियनि और प्रणाम करै छियनि। और मनोज भैया, अहाँके सबसँ बेसी धन्यवाद दै छी। कमसँ कम अहाँ एहि चर्चामे हमरो सम्मिलित केलहुँ हेँ, ताहि लए अहाँके कोटि कोटि धन्यवाद और बधाईके पात्र छी। ई उम्मीदवारी तऽ हमरा सबके रहतै एहि दुआरे कि जनताके समस्या देखैत, और जाहि गली जतऽ जाइ छी ततऽ जनताके समस्या देखै छी। और सबसँ पहिले पूर्व सरकार जे छलै तऽ हुनको हम धन्यवाद दै छियनि कि जनताके चुनऽके लेल मेयर देलकै। पहिले अहाँके पाइके एतेक खेल बेल होइ छलै कि मेयर डमी होइ छलै। हुनकर सबके ई छलनि हेँ कि हुनकर पति पार्षद, पति पाइ फेकै छलखिन आ मेयर बनै छलखिन, हाउस वाइफके उठा कऽ लऽ जाइ छलखिन, मेयर बन। 5 साल हुनका समस्या समझऽमे लागि जाइ छलनि कि ओ की बजथिन, की करथिन जनताके लेल। 5 साल ओहीमे निकलि जाइ छलै। हमसब हमेशा जनतासँ जुड़ल रहलहुँ हेँ। तऽ हमर सबके इएह कहनाम अइ कि आइ जे नगर निगमके जे हालत छै, नगर निगम नहि कहल जाय, ओकरा नरक निगम कहल जाय, कियाकि नर्क बनल छै। नगर निगममे कहूँ पानि लगलैए कि अहाँके जहन नगर निगममे पानि लागि सकै छै तऽ शहरके की हालत हेतै? अहाँके सरकार तऽ बदलि जाइ छै आ नेता बदलि जाइ छै, मगर नगर निगमके हाल वएह रहै छै, बेहाल रहै छै। हर जनता अहाँके त्रस्त छै, त्राहिमाम छै, आओर अहाँके ओहिमे कऽ दै छै ई वार्ड ओ वार्ड। वार्ड नहि, नगर निगम 1 वार्डसँ लऽ कऽ 48 वार्ड तक अहाँ चलि जाउ, पार्षद अहाँके रहै छथिन पत्नी, काज करै छथिन पति। समस्या ओ महिला बुझि नहि पबै छथिन। बहुत सुन्दर एहिबेर मौका भेटलनि हेँ महिला सबके निखरऽ लेल। आओर जे महिला जनताके बीचमे रहै छथि हुनका सबके आग्रह करबनि, विनती करबनि कि एक बेर ओहन महिला, ई नहि कहब कि खाली हमरे व्यक्तिगत अहाँ वोट दिअ, अहाँ हुनका चुनियौन जे जनताके समस्या समाजके बीचमे उठाबैत, ओ अहाँ सबके लेल काज करैत। और मिथिला विकासमे दरभंगाके योगदान होके चाही, कियाकि दरभंगाके स्थिति जर्जर छै। और कहि रहल छथिन किछु लोग, देखै छियनि मिथिला राज चाही, मिथिला राज। पहिले दरभंगाके तऽ विकास चाहू। दरभंगाके विकास नहि हैत तऽ मिथिला राज लऽ कऽ की करब? दरभंगामे एम्स आबि गेल, एयरपोर्ट आबि गेल, सब किछु आबि गेल, मगर नगर निगमके वएह हालत, वएह जर्जर। हर गलीमे जाइ छी नलके वएह समस्या, नलके तऽ टोटी लागि गेल छै, पानि नहि अबै छै। जहाँ दीदी अहाँ तऽ एलियै, पानि नहि आबि रहल छै, आइ हम एतेक पाइ लगा देलियै, हम पाइ ककरा दियै? हमर अहाँ जे एतेक टैक्स लऽ रहल छी, टैक्स जे हमर अहाँ लऽ रहल छी तऽ हमरा सुविधा की दऽ रहल छी? शौचालय वएह हाल अइ, नालाके वएह हाल अइ, कचराके वएह हाल अइ। टावर पर जाइ छी तऽ कचराके अम्बार लागल अइ। अपना आपके कहै छथिन हम बड़का बड़का नेता छी। नेता बड़का बनलासँ नहि हैत, चौमुखी विकास नगरके होअके चाही, शहरके होअके चाही। नगर निगम सुधरतै, दरभंगा सुधरि जेतै। तो चलिए हम बता दें, इस बार बहुत से प्रत्याशी इसलिए भी मेयर के चुनाव में हैं, इस बार पैसा खर्च नहीं होगा, क्योंकि पहले ये पैसा जो पार्षद थे वो अपने पॉकेट में, हमने पहले भी कहा है कई बार कि पहले मेयर को पार्षद चुनते थे और मेयर पार्षद को खरीदते थे। ये बात सर्वविदित है। दिल पर हाथ रख के अगर पूछिए पार्षदों से तो बता देंगे कैसे ज़मीन, कैसे पैसे, कैसे सोने चांदी जेवरात तक ले करके मेयर का चयन कर दिए, गाड़ी तक ले लिए मेयर को, और ऐसे मेयर को चुना जाता था। ये पैटर्न पहली बार जनता चुनेगी, इसलिए उत्साहित होकर बहुत से ऐसे समाज सेवी कार्यकर्ता हैं जिनका इच्छा है कि वो समाज की सेवा करें। एक सवाल ये पूछेगा, आपको अच्छा लग रहा था कि पहले मेयर को पार्षद चुनती थी, उसमें क्या खेला होता था? नहि, हमरा तऽ पूछल जाय तऽ हम ई सबके सबसँ बड़का घोर विरोधी हमही छी। एहि दुआरे एक तऽ डमी कैंडिडेट महिला आबै छलखिन हेँ, हुनकर पति रहै छलनि पार्षद आ पत्नीके बनाबै छलखिन हेँ। आओर नगर निगमके समस्या ओ महिला, अहाँ महिला जतेक छथि ओहिमे प्रतिनिधि, हुनकासँ पूछल जाय तऽ हमरा नहि बुझा रहल अइ कि अहाँके एकटा दूटा महिलाके सिवा तेसर महिला क्वेश्चन उठा सकै छथि। ओकर कारण ई छै कि नगर निगमके स्थिति बहुत खराब छै, दैनिक छै, कियाकि नगर आयुक्त हमर सबके बात मतलब हुनकर बात नहि समझि पबै छै, कियाकि ओ समझाबऽमे योगदान दऽ नहि पबै छथिन। हुनकर घरवला जाइ छै टेबुल कुर्सी पर। पहले पैसा से बिकते थे, मेयर बनते थे। अब उस समय कैसा लगता था जो मालूम होता था मेयर पैसा ले रहे हैं, दे रहे हैं? ओ हमरा सबके लेल दुर्भाग्य मानल जायत एहि दुआरे कि अहाँ ई सोचिके चुनाव लड़ऽ जा रहल छै कि हम पार्षद बनब तऽ हमरा 4 लाख भेटत, 5 लाख भेटत, 3 लाख भेटत, हुनको सब पाइ लेब, हुनको सब पाइ लेब। ई बहुत दुर्भाग्यके बात छै। हम ई सोचिके काज करू ने कि जनताके हित केना हेतै, जनताके काज केना हेतै। आइ कभी अंतुष्टि योजनामे अहाँ पार्षद पाइ नहि दऽ पबै छथिन, नल जलमे नगर निगम फेल्युअर छै, ओकर बाद अहाँके रोड फेल्युअर छै, अहाँके नाला जे छै ओ फेल्युअर छै। जमेदार हमर सबके बात न, पार्षदके बात नहि सुनै छै, अपना आपके कहै छै हम ये कर ले। अहाँ हमर काज अहाँ नहि कऽ रहल छी, अहाँ जनताके काज करऽ लए आयल छी। अहाँ जनताके काज करियौ, अहाँ जनताके केना विकास हेतै ओ काजपर फोकस दियौ। अहाँ ई सोचै छियै कि हमरा जेबमे पाइ कतेक हेतै, हम एतेक पाइ खर्च कऽ कऽ मेयर बनलहुँ हेँ तऽ एतेक करोड़ रुपैआ हमरा जेबमे केना जायत, तऽ ओ अहाँके विकास भेल, शहरके विकास नहि भेलै। अच्छा मीना जी, एक बड़ा सवाल है कि दरभंगा शहर के विकास की बात हो रही है, अतिक्रमण से तो आप देख ही रहे हैं कि पूरा सड़क पूरी तरह, तो अब सवाल ये है कि अगर आप मेयर बनती हैं तो आपका प्राथमिकता क्या रहेगा? क्योंकि ये तो दावेदारी आपने तय कर दिया कि मेयर के लिए चुनाव आपको लड़ना है, चाहे नैतिक समर्थन किसी का भी हो, चाहे पार्टी का हो या आम जनता का हो, किसी का भी हो, तो आपका प्रमुख प्राथमिकता क्या है? हमर पहिल प्राथमिकता रहत कि अहाँके अतिक्रमण जे अहाँ सब कहि रहल छी, अतिक्रमण ककरा कहल जाइ छै? जै बेरोजगार गरीब आदमी छै तै अतिक्रमण केने छै, ओकरा लेल अहाँ व्यवस्था कऽ दियौ। जँ ओ व्यवस्था भऽ जाइ छै अहाँके रोडपर केओ अतिक्रमण नहि करता। नगर निगमके पहिला हमर प्राथमिकता हरेक फुटफाट दोकानदारके दोकान लगा देल जाय, नगर निगमसँ व्यवस्था भऽ जेतै तऽ ओकरा अतिक्रमण नहि कहियौ। ओ गरीबीमे अपन दोकान लगबै छै, अहाँ आय नहि भऽ रहल छै लोकके, तऽ कहाँ जेतै गरीब काजकर्ता, गरीब जनता कतऽ जेतै? ओ तऽ लगेबे करतै रोडपर। जँ ओकरा व्यवस्था नगर निगम करवा देल जेतै तऽ ओ व्यवस्था अहाँके रहतै, तऽ ओकरा अहाँ किया अतिक्रमणकारी कहबै? अतिक्रमणकारी कहनाइ एगो हमरा सबके बुड़बकै भऽ रहल अइ। अतिक्रमण नहि कहियौ, बेरोजगार गरीब छै, ओकरा मजबूरी छै अपन परिवारके चलेनाइ, तैँ ओ दोकान लगा रहल छै फुटपाथपर। जँ व्यवस्था हमसब कऽ दै छियै तऽ ओ नगर निगमके द्वारा जो व्यवस्था भऽ जेतै तऽ ओकरा अतिक्रमणकारी नहि कहल जेतै, ओ स्वतः ओहिठामसँ हटि कऽ अपन व्यवसायके करतै व्यवस्था। ये भी कहा जा रहा है कि नगर निगम के अंदर पूरी तरह दलाली प्रथा, भ्रष्टाचार है। पहली बार ऐसा बिहार में कोई नगर निगम होगा जिसको करप्ट घोषित करते हुए उसको निरस्त कर दिया गया, तो ये जो भ्रष्टाचार है उसको दूर करने का प्रयास करेंगे निगम के अंदर जो है? भ्रष्टाचार तो वही दिन से शुरू भऽ गेलै मनोज भाई जी, कि जाहि दिन मेयर पाइसँ चुनल जा रहल छै, आओर अहाँके जहन अहाँ पाइ लगाकऽ नेता लेबै तऽ ओ तऽ नेता चुनबे कहबे करता ने कि हमरा ओतेक कमाइ, दलाल तऽ 10टा रखबे करता नगर निगममे, ओतेक तऽ रुपैआ ओ लगेथिन, ओतेक रुपैआ हुनका चाहिए ने हरेक टेबुलसँ, तऽ ओ दलाली तऽ तहीठामसँ शुरू भऽ गेलै। तऽ एकतरफा हम गलती नहि दऽ सकै छियै, हम दुनू तरफसँ गलती दै, पार्षदोके गलती छनि, मेयरो साहेबा सबके गलती छनि। पाइ लगाकऽ जहाँ चुनबै वहाँ अहाँके भ्रष्टाचार करप्शन हेबे करतै, ओतऽ दलालके अड्डा हेबे करतै। आओर नगर निगममे जँ आम मिथिलाके जनता जँ हमरा सबके चुनिकऽ हेता तऽ हम दलाल मुक्त नगर निगम करब। तो धन्यवाद। छोटी छोटी झलकियाँ हम दिखा रहे हैं तमाम उन चेहरों को जो इस बार दरभंगा नगर निगम के मेयर के रूप में खड़ा होना चाहते हैं। लेकिन एक बहुत बड़ा सवाल है, दरभंगा की जनता आखिर चुने किसे? हर बार चुनकर विश्वास करते हुए अपने आप को ठगी महसूस करती है, क्योंकि सभी जब भी बनते हैं वो बड़े बड़े वादे करते हैं, लेकिन पहली बार जनता के हाथों में मेयर की कमान है। वो किस चेहरे को चुने बहुत सोच समझकर, क्योंकि पहले आपके नाम पर पार्षद पैसे उठा करके मेयर को चुनते थे, लेकिन अब आपको चुनना है तो कौन सा व्यक्ति वो कर्मठ है, सक्षम है। चूँकि ये महिला पद हो गया है, इसलिए आपकी भी नैतिक जिम्मेवारी है कि वैसे व्यक्ति को उनके पूरे चरित्र को, उनके पूरे कार्यप्रणाली को, उनके गतिविधि को, उनके कार्य क्षमता को, उनके अंदर जो टैलेंट है, जो आक्रोशपूर्ण कार्य करती है जनता के लिए, उसको चुनना आपके लिए फ़ायदेमंद होगा। तो देखते रहिए मिथिला बिहार मिथिला न्यूज़ पर। यूट्यूब में भी सब्सक्राइब करें, इसको अधिक से अधिक शेयर करें जनहित में, क्योंकि ये आपकी भी जिम्मेवारी बनती है। धन्यवाद।